बात यौ जीजाजी फोनो ने उठबै छी एक बाजीमे की बात ए बड़ी बोरिंग लागै छी घर पर छी अखन की कहू संगी साथी सब है अपन अपन में बिजी सोचै छली जे जैती मार्केट तार्केट कनी कपड़ा लत्ता शॉपिंग तॉपिंग करती लेकिन मूडे खराब कऽ देलकै छोरी सब केना भऽ गेलै चाय पानी तऽ ओ बहुत जल्दी मारि देली की बात हँ हँ ए बुझै छी एक मिनट एजे ठाढ़ भऽ कऽ कथी करै छियै बर्तन रहली साफ करी। तऽ चाय हम कय बाजी मांगि लेलियै से कहू। दू बेरी तऽ पी लेली चाय। तेसर बाजी चाही हमरा चाय। जाउ जल्दी चाय लऽ कऽ आबऽ। कनिका तऽ धर जाउ। घरो वाली के कनिका फर्ज निभाउ ना। बहुत निभाबै छियै जाउ अहाँ। ए, ई झिलवा पर झिल के फर्ज निभाबै छी। देखू अखने हम ठोकर जे मारब ओतऽ जाके उंगरा में तऽ निकलू एहि जैसा चाय लऽ कऽ आबू एक कप। तऽ सुनू ना। कथी? कैला यहाँ एते हमरा पेरी छी। आर पेराइ चाहै छै? देखी तऽ टोला में अपना घर वाला के सब भगवान जकाँ पूजी छै आ एगो यहाँ छी जे अपना घर वाला के बेटा जकाँ मानै छी। ओ तऽ तू अपने आप के भगवान पूजी छी? ना। आँय? अहाँके एहि टोला मोहल्ला के हम कथी ला नकल करू? हम अपने आप बहुते नीक छी बुझले कि ने? आ बेसी भगवान बने के कोशिश नहीं कर, नहीं तो शैतान बना देबो हम। ई जे ड्रेस पहनले छियै हमरा घर में बड़ बुजुर्ग के कोई काका चलि अबियै टोला पड़ोसा के कथी कहते? ई भाषण हमरा ला नहीं ना ठोक। आय हमरा घर में एहने संस्कार है, माथा पर साड़ी धरे के संस्कार है। आ ई अहाँ के कोन देखियौ तऽ? जब इहे संस्कार देबक रहो आ ओहने लड़की चाहे छलो तऽ गांव में के खोज लीते, शहर से कोन जरूरी छलै बियाह हम के यहाँ लाबऽ के यहाँ यहाँ कहै छै, हमरा यहाँ रे रे कहै छी नहीं। तऽ की इज्जत घटि गेलो पागल इंसान। किनका चलू ना हाथ बटा देब कम से कम। कथी करब? हाथ बटाबै छी गोर बटाबू हम किछु। कते हंसी मजाक चलै छलै कॉल में था छौ? आय जीजाजी सब कते दिन के बाद फोन केलिए। अहाँ खाली जीजे जी जोरे हंसी मजाक करू, हमरा जोरे कैला चुप! अपन औकात नहीं बोल बुझले कि ने? घर वाला से बुआ रहे त घरे वाला बन कर रह। हाँ घर वाला बौआ होय छै आ जीजा जे है से बड़का होय छै ना। अहाँ चाय ल के अबै कि नहीं अभी? मूड गरम करै छी आ बुझ लू हमर मूड गरम त कतऽ से शुरू करब। रुकू रुकू अहाँ टेंशन नहीं करू, हम जाइ छी चाय लऽ के आबे, गैसो के बीमारी न भऽ जाइ छै। कथी सार कहाँ के हम एके पंजा मारब न चिपे देबे मूड गरम जे कैला तऽ ककरा फोन लगाओ आब? ओहि छौड़ी सुनितिया के लगाबै छै, बड़ी ससुरा में मौज करै छै ने। रुक तोरा हेलो की गई भूल गेले? हाँ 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 घर वाला मिलो कि नौकर मिलोगे? घर वाला के तू आगा पछा करे छे ये एक चिड़वा पानी में डूब के मर जा। तू घर वाला के आगा पीछा करे छे तो लोग मर ना जती शर्म से। ऐ चाय ले ले। लाबै छी। हमर बात तू मान आ घर वाला के तोपन पीछा लगा। ले, ले, पकैया। सम्हार के लाबे ने होए आई काल्हि अथी के प्लेट। मच्छर घुस जाइत रहै छै। मच्छर घुस जाय प्लेट लाबे में सुनबे न करी हम। आ जैसे घसकू आब। पीउ ना घसकी। घसक ना तो पीउ ना। हाँ बोल ना। ठीक करू। ना। नो। कप लागी रुकल छी। पीबो करू कि ओहने दऽ दियौ? आ देख बुआ मुंह पर झाँक देबो धिपले चाय। गे हमर घर वाला छलै तऽ की अपना बस में कैले छियै, तोरे लेखा जे घर वाला के आगा पछा करतै तऽ की। ले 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 रख रख हम चाय पी छी। होतो तऽ फोन करिए साँझ में चलब शॉपिंग करऽ। ठीक हो ठीक हो ले। ई छोरी बेवकूफ है के घर वाला के कोन जरूरी है आगा पछा करे के, घर वाला कर दी ना आगा पछा। पागल छोरी हट, तोरा जुड़े तब से हाथो न राखू, तोड़ देबो रिश्ता नाता। थुथुर है कि थुथुर, जब बुझल के थुथुर छै कि महा थुथुर छै तू? आँय ले चल रख कप धर। ई कपे लेबे एलियै। कप लेबे भोर में अइते तऽ चलतौ। कहलियै कि जाइ छी ओहो कप धो के धऽ देबै। आ सुन, घर में कथी कर छी तू? खाना बनबे के सुर सार करे लगे। अखन सोना सार में छे आय। आ ई सब जे एते जे खरपतार जे जनमल हो से साफ के करती नौकर आका? खर पतार हम साफ करिए? हाँ बा, तो के नौकर? मतलब इहो हम ही करिए। घर में के भाड़ा बर्तन में जबे करे छी, बिछौना तिछौना साफ करबे करे छी, टॉयलेट सेहो साफ करबे छी, ई जे है से अंगनो हम ही साफ कर दिए। तो के करती त बता ने, के करती आब दोसर तेसर? एते जुलुम कैला अहाँ हमरा पर करै छी? कथी के जुलुम कर छी? मारी छी पीटी छी एतबे भगवान कम से कम अहाँ जे साफ कर लेबै, ई सब जे साफ करते कम से कम शरीरो चलत ना। कथी तोरा तऽ बुझाइ छौ जे हम ई नौकरानी जे घर में छौ बना? अपन काम करती तऽ लोग नौकरानिए भऽ जेतै। अपन जे काम करबै तऽ नौकरानी नहि होबै, आ ई अपन काम है। तोरा बुझाइ छौ हम ई नौकरानी बनल छियै जे रे? तऽ एहिमे हम कोन गलती कहलियै से कहू तऽ। तऽ तू कोन सही कहले गप? ई काज सब करब तऽ अपने शरीर फिटनेस रहत, कोनो बीमारी तेमारी नहि हैत, किनका शरीरके खून चलत। ए, तू हमरा सरापै छे जे एकरा बीमारी भऽ जाए? भगवान, खाली उल्टे सोचै छी अहाँ कैला? जब हमरा शरीरे बनाबे के है तऽ जिम जायब ना, क्लब ज्वाइन करब ना। जिम? ताकि फिटनेस करे के लागी। देखनी छी कते फिटनेस ही से। ई मौगी भऽ के जिम जाबै? तऽ कथी मौगी के क्लास नहीं होय है? मौगी जिम नहीं करी है? हम सब तऽ मर्दबो के देखै छी, कते मर्दबो न जाइ छी, लजा के भागि जाइ छी, अहाँ मौगी भऽ के जेबै? तब न तू घर में चूल्हा चौका करी छे। हमरा गांव में नहीं है इज्जत, हमरा गांव में बाप मतारी के नहीं है इज्जत। कथी कथी के फन्ना के पुतोहु देखी गेली जिम में। तो तोहर इज्जत उछाली छी हम? तोरा एगो बात कहते, इज्जत प्यारा है, हमर शरीर प्यारा नहीं है हमरा लागे आय? सब चीज प्यारा है, तऽ अहाँ हमरा कैला एते प्यारी छी? कैला हम ई कि कहू तऽ हम बियाह कऽ के आयल छी कि अहाँ बियाह कऽ के लायल छी? तू ला चाहे हम ले, बात तो बराबरे पड़ी है। तऽ जब हमरा कैला प्यारी छी आ घर के इज्जत कैला उछाले छी? कैला कि तोहर बाप हमरा बाप से 10 लाख नगद लेलो दहेज। ओही दुआरे? त कथी, जब दहेज लऽ के पैसा लऽ के बियाह शादी भेल तऽ हमरा काम करे के कोन बात है? ई कहू तऽ दहेज खाली ई दुनिया में हमरे बाप ले छै कि औरो कोई के बाप ले है? आइ तू नहीं लेले रहती ही तो समाज तो ई चीज असर करता है। समाज तोरा देखने सब ले, तू जे नहीं लेले रहती तो तोरा देखने पे तू नहीं लेले नहीं जेना लेता। हम महीने महीने बियाह करै छी तेना हमरे देख के सब कोई लेलकै ना। एक महीना महीने महीने तू कर जाए एक बरिस पर। सुनू, हम अहाँके कहै छी, हमर बाबा जे बियाह केलकै तऽ हमरा बाबो के दहेज देलकै, तकर बाद हमरा बाबुओ के दहेज देलकै, आ तब हमरो दहेज दऽ के बियाह केलकै, तऽ एहिमे कोन गलती चुप। करलकै? ई सतयुग नहीं, बुझली कि नहीं? ई कलयुग है, आ कलयुग में भ्रष्ट युग है। तू दहेज लके जब बियाह कर सकै छियै तऽ ओहि दहेज के ओहि पैसा के लागी हम सब एस मौजो कर सकै छी, बुझली? तोरा सन सन घर वाला के केना हैंडल करी है उहो था है। हाँ था है, देखै छी जे घर वाला के कुत्ता बना के रखने छी। ई संस्कार जे है से देखबी एक दिन धिया पुता पर पड़त। धिया पुता पर तोहर संस्कार जब पड़ते ना तो बिगड़ते, हमर पड़ते ना तो कोनो एहन अरे मतार बाप के बाप रे दहेज बा नहीं गे, अब कैला हमरा तू खून खौलाबै छै? कथी खून नहीं खौलो, हम मर्द के बच्चा छी। तऽ हम कह दै कहाँ छी आउ, बहुत बर्दाश्त कर लेली तोरा हम। कथी बर्दाश्त कर लेलियै? देखबी तऽ? देखा। देखबी? देखा। नहीं देखबू। कैला सुटै कैला गाले? हमरा मारि थोड़बे थोड़ खाइ के है तोरा से। कहाँ नहीं देखबू हम, लेकिन एक बात हम कहै छियौ, जे करे के हौ तू घरे में कर ताकि कोई नहीं देखे। कैला सब देखते, टोला मोहल्ला के देश विदेश सब तू देखते। हमरा खून के रखो, कान जोर से बजै छियौ। तनी आवाज नीचा क के बोल। बड़ी धीरे धीरे बजै छी। धीरे चुप धीरे। ना, लोग सब सुनतै। सुनते तब न असर करते जे दहेज लेला के बाद इहे न करे के चाही पुतोह सबके। कहाँ दुनिया कर गुलाम बन करे 10 लाख रुपया नगद गिनले हमर बाप। सुनू तऽ, हम अहाँके एगो बात पूछै छी, नीके से पूछै छी, खिसियाब नहि खाली। अहाँ सब दिन हमरा साथ एहने करबै? ओ ई नहीं करऽ चाहै छै तू? केना करतै, कोन मर्द करतै एना? तऽ एगो बात कहियो? कथी? तोरा नीके मुँह से सलाह दै छियो, तू हमर 10 लाख रुपया दऽ दे आ हमरा से तू डिवोर्स लऽ ले। आ हो बा हो, ई तऽ एतऽ तक ला सोच ले नहीं हो दादा। हे, गोर लगै छी, डिवोर्स फिवोर्स हमरा नहीं चाही। तू हमरा एहने पेड़, हम पेराई के लागी तैयार छी। नहीं पेरा, हमर पैसा दऽ दू। नहीं, हम जते खर्चा बर्चा पड़ल से सब दऽ दू हमर। के जे तोरा बियाह में जे हमरा तिलक जे देलकै ओहि पैसा के तऽ 2 कट्ठा कीन लेने छियै। हाँ तऽ बेच के दऽ दे। हे भगवान, कोनो हिसाब से सद्बुद्धि दो है एकरा कि हमरा घर वाला माने लागे, घर वाले के मुँह से घर वाला कहे के लागे। कुहेसा फटी। बहुते कलेजा फटी है। कुहेसा फटी है। कुहेसा त एना कर ना, जै दिन जे तू फरकी पर चढ़बे ना तै दिन ई चीज सपना पूरा भ जेतो। की अखन जो खाना लगा हमर। अरे बा, ई मौकी के देखे छी चाल ढाल तो बाबू बाबू फिल्मी दुनिया में हीरोइनियो नहीं ना छम छम करी। ई तो हमरा ऊख के रस जेना पेरी छी तेना पेर देलक। देखी छी, देखी छी कुछ दिन औरो आ ठीक होती तो होती, न तो जैसे कंकालनी माई के मंदिर में जाके महाराजी भ जेबै। अब हमरा बर्दाश्त न होइया।